आब तिला संक्रान्ति पाबनि आबि गेल। आब हम बनबै छी लाइ चुड़लाइ सब। तऽ हम चूड़ा एहिमे बिछिकऽ रखलहुँ हँ, एहिमे गुड़ रखलहुँ हँ। आब हम बनबऽ जाइ छी। आब एहिमे चूड़ाके हम भुजि दै छियै। कम्मेके चूड़ा देबै भूजऽमे। एकरा भुजबै आ ई चूड़ा जे छै ने भूजऽ लए जे चूड़ा लेब ने लाइ बनबऽ लए, तऽ मोट चूड़ा लेब। खाय लए लोक पातर लेलक आ लाइ बनबै लए मोट चूड़ा जे रहत ने, तऽ ओ की हैत, फूटत बढ़िआँसँ। आब ई भुजा गेलै, एहिके निकालि दै छियै। अहिना भुजबै चूड़ाके। आब एहिमे हम गुड़के बनबै छी। आब गुड़के हम कनिके पानि देलियै, एहिमे गुड़ धऽ देबै। जतेक बनबऽके रहत, ओहि हिसाबसँ अपन गुड़ देबै आ बनायब। आब ई गुड़के केना बुझबै जे कि बनि गेलै? एकरा उठा कऽ देखबै तऽ एहिमे ने सूत जेना निकलऽ लागत, ओ लस्सा सूत जेना निकलऽ लागत, तऽ बुझबै जे कि गुड़ भऽ गेलै आ बनि गेलै। आब एहिमे बनेबै लाइ तऽ बढ़िआँ बनत। आब ई बनि गेलै। आब एहिमे हम चूड़ाके दै छियै। चूड़ामे दैत रहबै आ मिलबैत रहबै एकरा। ई सौँफ धऽ दै छियै। ई तिल छै, भूजल तिल। ई आद छै। ई सब चीज देबै तऽ स्वाद बढ़िआँ लागत खाइमे। एहिके बढ़िआँसँ मिला देबै। आब लोहिया छोट छै, एहिमे मिलबऽमे दिक्कत बुझेतै, तऽ आब एहिके हम सूपमे निकालि दै छियै। ई सबटाके सूपमे निकालि देबै आ तखन एहिमे मिलेबै बढ़िआँसँ। एहिके बढ़िआँसँ एहिमे मिला देलियै सूपमे आ एहिके ने पूराके समेट देबै, किएकि ठण्डा नहि हुए। गरम बनेबै ने तऽ ओ नीक रहत। ठण्डा भऽ जाइ छै तऽ की होइ छै, ओ टाइट भऽ जाइ छै, तऽ ओ बन्हाइत नहि रहत। तऽ ओकरा हम सबटाके एकठाम राखि देलियै। आब एकरा बनबै छियै तऽ पानि लगा लगा कऽ हाथमे बनायब तऽ ओ चिपकत नहि। आ एहिके जे बनेबै ने, गोल गोल बनायब आ खूब टाइट कऽ कऽ हाथमे बनेबै। ई चुड़लाइ बनिकऽ तैयार भऽ चुकल अछि। ई हम वीडियो देखा देलहुँ अहाँ सबके जेकि चुड़लाइ हम केना बनबै छियै। ई वीडियो अहाँ पूरा देखलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। अगिला वीडियो लाइक आबि रहल अछि, ओ वीडियो अहाँ सब जरूर देखब।